हमर सासुर ए जुलुम हाल छै। आ ते में अहाँ एते कंजूस छोटा गाड़ी में करै छी ने गाड़ी लै छी। देख टेम्पू वाला 250 रुपैया मंगै छै। हैं 10 मिनट पैदल चलबै चलि एलियै। आब देखियौ अपन घर आबि गेलियै। 250 रुपैया लऽ ले तुरंत 250। देखियौ तऽ 50 रुपया के फल लऽ लेलियै तऽ क्या साँझ खेबै दुनू गोरा। आउ हाँ देखियौ अपन घर इएह भेल। अखन तऽ छोट छिन छै। 250 जे टेम्पू वाला के देतै 250 के फल लऽ लेबै तऽ 5 साँझ खेबै। बचतै तऽ अपने सब खेबै कि आन कोइ खेतै? बता जकाँ बजै छ। चल घर चल चलू। हाँ देखियौ ई छी अपन घर। चलू आउ इएह अपन घर छी। आब एहिमे जे छै से रहबाक अइ अपना सबके। देखियौ पहिले बैसू अहाँ बैसू। आ हमरो बैग उतार दे। आ ई गैस छी ई चूल्हा सब सब चीज अछि जे मन है से बना है। देखियौ एहिमे चाउर है, एहिमे आटा है, एहिमे दालि है, ई अलमारी है या टीवी है, सब चीज है। घर में कोनो चीज के कमी नहीं छै। पैर ऊपर कऽ के बैसू। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, दूर छै ने। हाँ की करबै तऽ जानिए के दूर से एलियै। आब आराम से कनी देर ठंडा लिअ आ तब किछु भोजन बनायब। ताबे हम जे छै से रामचंद्र बाबू एहिठाम से कहने छलै सब्जी सब घर में है कि नहीं है? सब्जी सब हम जाबे अहाँ दालि तालि बनेबै ने, भात बनेबै दालि बनेबै ताबे हम सब्जी लऽ कऽ तुरंत आबि जाइ छी। आ सीधो देतै हुनका एहिठाम दही तही देतै सेहो सब रहतै। हाँ तऽ अहाँ से ककरो सब बात तात नहीं करब, ककरो घर आबऽ नहीं देबै। आइ काल्हि युग बड़ खराब छै, एतुका छौड़ा सब बड़ खच्चर, बुझलहुँ ने। अहाँ स्थिर से घर में रहू, अपन जे मन है से स्थिर से बनाउ। हम गेलहुँ आ रामचंद्र बाबू एहिठाम से हम सीधा लऽ कऽ से आधा घंटा के अंदर में हम चलि आयब। की कोनो दिक्कत नहीं ने? सब चीज भेट जायत ने? देख लेबै हम। गैस जरायल होइया ने? हाँ होइ छै हमरा। अच्छा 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 ठीक छै। तऽ हमरा गमछा ई छै। ठीक छै तऽ। हाँ ठीक छै। कतौ ककरो से बातचीत नहीं करब, युग खराब छै अखुनका माहौल एतुका। ठीक छै अहाँ जाउ ने, जाउ ने। जाउ हम ठीक छै। तऽ जे मन है से बनायब तऽ हम तुरंते चलि एबै। हम इएह गेलहुँ वएह एलहुँ। ठीक छै जाइ छी। गेट लगा लेब अन्दरे से, गेट अंदर से लगा लेब की? अच्छा जाइ छी हम। ककरो अंगना घर नहीं आबऽ देब। हाँ आ कपड़ा और अपन बदल कऽ खाना बनाओ स्थिर से। हम जाइ छी की? ठीक छै। आ गेट लगा लिअ। भुकाबै छी जाउ ने। एक तऽ भरि रास्ता पैदल एलियै, ओहो में बजाबैत बजाबैत तऽ मन बताह कऽ देलक। जाउ ठीक छै। हे गेट लगा लिअ आ ककरो से बात नहीं करब, अंदर से कुंडी लगा लिअ। हम अबै छी आधे घंटा में। अरे बाप रे बाप, पैर तऽ दुखाइया धऽ कऽ ने, बड़ी दूर से एलहुँ पैदले। हे की करू नहीं करू कुछ नहीं फुराई है, कतऽ के सेहो नहीं मालूम है। केहन घर है बाप रे बाप, हमरा देखो रही एते नीक लोग है। केहन बुढ़बा से हमरा बियाह भऽ गेल की जाने के लिए। हमरो my बाप केहन छलै, केहन बुढ़बा से हमरा बियाह कऽ देलक। केहन हमर कपार छल नहीं छल की पता। अच्छा ओहो पुरनका जे हमर रहे तकरा के हम फोन धरा के देखै छी, लेकिन ओकर नंबर है कि नहीं है। अच्छा पहले चेक कर लै छी। हाँ मिल गेलै नंबर, लेकिन ओकर नंबर बदला गेल होते कि वएह होते। अच्छा एक बार धरा के देखै छी। ककर नंबर है? हेलो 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 हेलो। हाँ के बजै छी? ओ टिंकू जी बजै छियै? हाँ हम टिंकू जी बाजि रहल छी। भूल गेलियै हमरा, नहीं पहचानलियै? हम सुधा। अहाँ छी? अहाँ तऽ भूले गेली हमरा। की कहू केहन बुढ़बा से हमरा बाप शादी कऽ देलक, टूटला घर, कुछो के कतौ ठेकान नहीं। हमरा तऽ एको रत्ती नहीं पसंद है। हे हाँ हाँ कहू ना कहू ना। अरे अहाँके की कपार जरल, कपार तऽ हमर जरल। अहाँके जहियासँ बियाह भेल तहियासँ हमरा नीक लगै है नहीं तऽ आब की कहू। प्लीज आउ ना, आबि रहल छियै? नहीं है छुट्टी? नहीं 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 हो तऽ आइ तऽ काल्हि चलि आयब। आउ ना, एको दिन नीक नहीं लगे हमरा तऽ। हाँ हाँ कहू ना। नहीं फुर्सत के कनिक अभाव रहै छै, आब की करू, आब फेर जीवऽ ला तऽ कामो करऽ पड़तै कि नहि। हाँ हाँ छुट्टी रहै छै। अबियै हम? नहीं हो तऽ आइ तऽ काल्हि चलि आयब। आउ ना। नहीं आ किछो भऽ जेतै तब। अच्छा ठीक है, क्या आइए 12 बजे? हो आबि जेबै, आयल छियै मार्केटे आयल छियै, एम्हरेसँ गाड़ी घुमेबै आबि जेबै। हाँ तऽ आओर की। हाँ हाँ ठीक है। नहीं नहीं गाड़ी लऽ कऽ अयबै, लेकिन गाड़ी लगा देबै पाछे, अहाँ घर लग नहि रहबै गाड़ी लऽ कऽ, गाड़ी लगा देबै एम्हरे कतहु। हाँ हाँ ठीक है ठीक है, राखू। बाप रे बा, हे हमर प्राण प्यारी, अहाँ बिना तऽ हमरा नींद नहि होइ छल। ए अहाँके तऽ की कहू आब। हाँ हाँ ठीक है, हाँ ठीक है ठीक है। 12 बजे चलि जाइ है बाहर? ठीक ठीक, हम 12:05 में अहाँ दूरा पर रहबै। ठीक है, कोनो दिक्कत नहीं ने? ठीक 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 है, राखू तऽ हेतै हेतै। ए बाप रे बा, हमर हमरा तऽ सूप सनहक करेजा भऽ गेलै एहिमे। कते दिनसँ हमर बेचारी छलियै चलि गेल, जहियासँ बियाह भेलै हम हरू भऽ गेलहुँ। आब आब तऽ फेर पुरनका दिन लौटेलै, आब तऽ जेबै। इएह घर तऽ छै एकर, गेट लागल है नहीं, पर्दे गिरल। अच्छा फोने कऽ लै छियै, अपने एतै सुन्दर। हेलो, कतऽ छियै? कतऽ छियै? अङ्गनामे छियै? अबियौ ने। हाँ हाँ रे अखने अङ्गनामे आयल छियै तऽ बाते नहि बुझे। और ठीक है, फोन राखो पहिले, आबू की और रखै छै, जल्दी आबू जल्दी। है अङ्गनामे छियै? रे अहाँ दुआरे तऽ हम सबटा काम धाम छोड़ि के एलियै ग। आ हम तऽ कहिया से ने फोन धराबै छी, फोन नहि लगै छल, नम्बरे नहि हमरा याद छल, तब काल्हि जाकऽ नम्बर लगल अहाँके। नंबर के हम तऽ हरू भऽ गेलियै एकरा बगैर, ई बाते नहि बुझे। की करियै हम, my बाप के चक्कर में छियै। अच्छा की चलू करियै? चलू चलू पहिले घर में चलू के देतै के सबटा काज हेतै। बाप रे, हमरा तऽ अहाँ बगैर नींद नहि होइ छल। हमरो नहि नींद लगै छल। घर बाप रे, बड़ नीक घर है। आब की करियै, रहऽ पड़तै। नहीं नहीं ठीके है, चलू कोनो बात नहीं, की करबै रे। अहाँसँ तऽ मिले दुआरे हमरा की कहू, जहियासँ अहाँ गेलहुँ छोड़ि कऽ हमरा एको रति नीक लगै छलै। फोन करै छलहुँ ने, कहियो फोनो केलहुँ? हमरा अहाँके एतऽ एलियै तऽ अहाँ नवका नंबर लऽ लेलियै, पुरनका नंबर पर हम 100 बेर हेबै फोन केने, लेकिन लगिते नहि छलै। आ हमरो नंबर नहि याद छै। अहाँके याद करै लए कहि देने रही जे नंबर याद कऽ लिअ। हमरा की पता, हम नंबर चेंज कऽ लेबै, हमरा साथ ई हेतै। अच्छा चलू कोनो बात नहि, मिललहुँ कि नहि? हमरा तऽ एतेक टा करेजा भऽ गेल अहाँ जे फोन केलियै तऽ। हमरो बहुते खुशी। कतऽ गेल है पंडीजी? जजमान ओतऽ गेल होतै, आर कतऽ गेल होतै? तब माने 9-10 बजे तक चलि जाइ है? हाँ 9-10 बजे तक चलि गेल, 2-3 बजे तक चलैतो मे आयल। तऽ 9-10 बजे हम रोज आबि जेबै की? आ ताहिके बाद जे से अपना सब जे जेना करै छलियै करै छलियै ग तेनाही करबै। हाँ हाँ हाँ। एहि दुआरे तऽ अहाँके फोन केली। हाँ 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 ठीके है ठीक है। सुनू ने, तऽ एतेक दिनके बाद मिलली ग, चलू ने कुछ कऽ लिअ ने जेना अपना सब पहिले करै छलियै। लेकिन पहिले केबाड़ी लगा लै छी। हाँ तऽ केबाड़ी केबाड़ी लग गेट खोलि कऽ करतै। देखियौ ई सब दिन के पगली के पगलिए कहै छै केबाड़ी लगा ली, अरे केबाड़ी नहीं लगेतै तऽ ओहिना करतै है। तऽ हमहूँ कहली। हाँ ठीके है। हैं अहाँ जे नहीं रहै छली ग त हमरा एक रति अथी नीक लगै छल। हमरा नहीं नीक लगै छै। त हमहूँ बुझै छी जे अहाँके नहिए नीक लगैत हैत, लेकिन की कहू कतेक सुन्दर सुन्दर गाल है। हैं अहाँके पंडीजी सने नीक लगे है? हैं चलू न त करै छी कुछो कुछो कहक ने। हाँ त कहाँ बजै छियै? ए हमरा दिशा इहो ला बजै, हमरा दिशा तकियो न। चलू त ताहिके बाद के ने सुति रहै छी दुनू आदमी एक हैं। कतेक दिन के बाद मिलली ग। चल दुनू बेरे पर का है एना सुति रहै छी। कतेक नीक लगे है। कतऽ गेलौ यै? आय के नहीं पंडीजी चलि गेलै। पंडीजी चलि गेलै। अरे बाप, हम कतऽ नुकाउ? एहि तर में घुसै छी। गेलियै? एहि तर में हम घुसै छी। नहि रहलै। एहि तर में हम घुसै छी। सुनू ने, हम एतऽ नुका लै छी। पंडिताइन, यै पंडिताइन, सुति रहलै बुझाय मन थाकल छलै, सुति रहलै। की नीचा नीचा सो आबू के ये पोछे लगा देने। नीक जे ठोको ने। ए खोलू ना, हम ही छी। ए आबै छी न, कते बजै छी? अहाँ सुतल छलियै। ए मर खोलू ने दू दुआरि पर। कते बजे है? खोल देते छियै टर टर तुरंत में लगे है। आउ ना कहू त। सुति रहल छलियै। चलू हम बुझै छलियै मन थाकल छलै सुति रहलै। असगर नीक नहि लगै। हां चलू चलू। अहाँ त की भेलै की भेलै? हे हे एना कैला आबै देखबे नहि करे है जेना। एहिमे है आउ ना, एहिमे है आउ ना, एहिमे है। रस्तो ही भूल गेलै। बैसू ना, रुकू ना, ई कथी छियै? बैसू बैसू बैसू। अरे बाप रे बाप, अरे कथी नहीं देखने छलियै? कथी है? बड़ गदबर लगै सीट छै बैसा वाला। हमार भैया नहीं छलै ने, ओतऽ से बाहर से नहीं छलै हमरा ले। तकरा एतऽ देने छियै, प्यार रखै छै लोक तऽ देबै ओहि साइड आर में कतौ। धऽ देबै, हम उठा के धऽ दै छियै। कथी चाय बनौने छलियै? हां हां चाय बना के रखने छलियै। दियौ ने तऽ मार कहू तऽ अहू में एते विलम्ब। हैं भूल गेल छी। हमरा हे हमरा एहि पर से एहि पर बैठल दिअ, हमरा नीक लागत एहि पर। अरे बाप रे, गदगर जे लगै छै कहिया कहिया बड़ नीक। कहिया देलकै हमरा तऽ बुझलो नहि छलै। पलंगड़ी तरमे रखने छलियै आँय, ताहि दुआरे तऽ आहा बाह रे बाह, बड़ी गदगर लगै छै। नीक लगै छै कहिया। कोन करब लागल छै ओकरा घर में गेलहुँ बाप रे बाप। देलकै हमर ई तऽ के छेलौ के छेलौ के छेलौ? ए ई के छलै? ए की पूछै छियै? एनी तखन एली। ए के छलै ओ घरमे? इएह छलै हमर उसार गद्दा देने छलै। हैं कनि एम्हर ताकल ने हमरा दिस। ए तोरा डर नहि होइ छै तोरा? हैं तोरा जीवमे डर लागै, एहि दुआरे हम तोरा छोड़ि कऽ गेल छलियै घरसँ। हैं ई हमर नाक कटबै लए, नाक झीट कटौनिया। हैं कह तऽ, कहू तऽ की भेल पंडीजी? की भेल? के कहाँ छलै हमरा घरमे? देखियौ तऽ एहनो बात होइ छै? अहाँ घरमे के कहाँ आदमी छलै? हाँ तऽ अब ई बजेने छलै, केकरा छलै बजेने क्या ने गेलियै। देखियौ तऽ ई बजेने छलै। हाँ अहाँ के गलती है, बुझलियै? हमर कथी गलती छै? अहाँ के ही गलती है जे अहाँ भेलहुँ बूढ़ सूढ़। आइ जवान जोहन के उठा के आनलियै से अहाँ के नीक लागल? से कहि दैत हमरा जे हम अहाँ से नहि करब बियाह। से कह कनिया अहूँ के गलती है। जब अहाँ बियाह नहीं नहीं कहू ना अखन हम नहीं मारियो, सुन बात समझियो ना, नहीं करियो, सुन ना, शांत हो ना। अरे हम समझा दै छियै कनिया, सुनू ना, अहूँ के गलती है जे अहाँ की कहै छै बूढ़ में ई बियाह अतटा राजपाट हम एकरे दुआरे ने छोड़लियै। अहाँ गलती केली जे नहीं करती हम बुढ़वा से बियाह, बुझलियै ना? अहाँ छौड़ा से बियाह करती तब छौड़ा के घर में अहाँ बजाबै छियै। से पहिले कहू अहाँ अपन गलती महसूस करू। ई छेला नैहरा में रहू जतऽ रहू बाप लग रहू भाय लग रहू जतऽ मन हुए ततऽ रहू आब नहि रखब हम। गलती कनिया मान लियौ हमरा नहि भगाउ, गलती मान गलती लियौ भऽ कतऽ भागतै बियाह कर लेलियै अहाँ भागि जेतै दोसर जग। गलती भऽ गेल। हाँ गलती गलती मान लियौ अहूँ शांत भऽ जाउ पंडीजी। आब हम नहि कतौ जायब, नहि ककरो बोलायब हमरा। एहन शिकायत नहि ने हेतै आब कहियो। नहि, हम नहि कहियो आयब, हम नहि जायब कतौ। अरे गलती मान लेलकै ना। चलू चुप।